देखियौ मिथिला, हम बना रहल छी 5 फोरन। 5टा चीज दऽ कऽ ई बनै छै, ताहि दुआरे एकर नाम छै 5 फोरन। तऽ एहिमे हम देलियै हँ जीर, जमाइन, मंगरैल, मेथी आओर सौंफ। जमाइनके अजवाइन सेहो अपना सब कहै छियै। तऽ सब किछु दऽ देलियै यऽ आओर सब किछु ई तऽ अपना सबके घरमे रहिते अछि, तऽ हम अपन घरेमे बना लै छी, किएकि बाजारसँ सस्ता सेहो पड़ै छै आओर जखने सधि गेल तखने तुरन्त बना लेलहुँ। कोनो नहि अपन अहाँके ई बहुत सुन्दर होइ छै तीमन तरकारीमे, सबके पते हैत, बुझले हैत, सबके यूज करै छी। अगर अहाँ सब बनबै छी घरेमे तऽ सेहो बतायब, अगर नहि बनबै छी तऽ बहुत आसानीसँ बना सकै छी। 5टा चीज दऽ कऽ मिला दियौ, बस भऽ गेलै 5 फोरन तैयार। तऽ अहाँ सब एकटा एकटा कमेंट जरूर करब जे अहाँ सब बनबै छी कि नहि बनबै छी। आओर अपन हाथक एकटा अलगे होइ छै, सबटा फ्रेश सामान रहै छै। तऽ हम तऽ अपन घरेमे बना लै छी, तऽ सोचलहुँ जे आइ बनबै छलहुँ तऽ कनि अहाँ सबके देखा दै छी, कियाकि अहाँ सब एकटा परिवार छी। तऽ देखियौ, बनाकऽ डिब्बामे राखि लेलहुँ, जेना जेना सधल फेर बना लेलहुँ।